नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। हम छी बौआ का नजर देखी आजुक दिन भर के टटका छोट पैघ खबर पर। तऽ फटाफट अंदाज में शुरू करै छी संवाद पच्चीसी। एयरपोर्ट पर नाइट लैंडिंग शुरू होय के उम्मीद, एयरफोर्स के टीम केलक निरीक्षण, रक्षा मंत्रालय के अपन रिपोर्ट सौंपल सर्वे टीम। तेजस्वी यादव शराबबंदी के लऽ कऽ दावा करै छथि, आरोप लगाबै छथि पुलिस के साथ मिलकर नीतीश शराब तस्करी कराबै छथि। शराबबंदी के नाम पर लगभग 14 लाख दलित अति पिछड़ा के सरकार उजाड़ि देलक। ममता बनर्जी हद सीमा पार कऽ रहल छथि, बंगाल से हिंदू पलायन के लऽ कऽ मजबूर, मुर्शिदाबाद हिंसा पर भड़क गिरिराज सिंह। भारतीय जनता पार्टी के सांसद डॉक्टर संजय जायसवाल तेजस्वी यादव पर गंभीर आरोप लगेलथि और कहलथि जे नीतीश सरकार के बदनाम करे के लेल विधायक से अपराध कराबै छथि। गठबंधन में सीएम के 40 दावेदार, हमहू ओहिमे से छी एक। पूर्णिया से निर्दलीय सांसद पप्पू यादव कांग्रेस के नेता करता घोषणा, प्रशांत किशोर के रैली फ्लॉप। गया में 20 रुपया के लेल दुकानदार के हत्या, गांजा पीबै के लेल मांगने छलथि, रुपया नहीं दे पर दिव्यांग के सीना में मारलक गोली। आमा रेलवे स्टेशन पर आरपीएफ बचेलक महिला के जान, हिमगिरी एक्सप्रेस में चढ़े के कोशिश में खसली दूटा जवान, बचेलक जिंदगी। आमा में बाबा चौहरमल महोत्सव में उभरल भीड़, कार के छत पर चढ़िकऽ चिराग पासवान समर्थक से घेरायल छलथि। सीतामढ़ी में एसएसपी के बहुत बड़का कार्रवाई, भारत नेपाल सीमा पर 172 किलो रुद्राक्ष के साथ 5टा तस्कर गिरफ्तार। चैती के दौरान मुखिया पति पर जानलेवा हमला, भागलपुर के एक पक्ष मिर्ची पाउडर झोंक कर केलक पिटाई, समर्थक थाना पहुंच कर केलक हंगामा। दंगा में बाल कैदी के संदिग्ध मौत, शरीर पर जाखिम के निशान, मारपीट होय के आशंका, जांच में जुटल पुलिस। दरभंगा में अवैध क्लिनिक के कयल गेल सील, संचालक खुद होम्योपैथी डॉक्टर बतेलथि, हंगामा के बीच अधिकारी केलथि कार्रवाई। राज्यपाल सफल छात्र छात्रा का देता सर्टिफिकेट, 14 अप्रैल को होयत दीक्षांत समारोह, दरभंगा मेडिकल कॉलेज में होयत कार्यक्रम। के कलाकार के लेल खुशखबरी, जितवारपुर के बिहारक पहिल क्राफ्ट विलेज बनावे के प्रक्रिया तेज, प्रथम चरण में 10 करोड़ राशि के स्वीकृत, मधुबनी पेंटिंग के कलाकार के मिलत अंतर्राष्ट्रीय मंच और रोजगार के नव अवसर। प्रदेश किसान कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष हिमांशु कुमार के भेल निधन, लंबा समय से छलथि बीमार, कांग्रेस पार्टी सहित क्षेत्र में शोकक लहर। वोल्टेज एक्सटेंशन तार टूट कर नीचा गिरला से 4टा दुधारू मवेशी के मौत, मधुबनी जिलाक मधेपुर थाना क्षेत्रक बाथ गांव के घटना। जिला खजौली विधानसभा में भारतीय जनता पार्टी के सक्रिय सदस्यता सम्मेलन बासोपट्टी प्रखंड अंतर्गत कटैया पंचायत के झिटकोहिया मिथिला भवन में संपन्न। जो अपने सब मिथिला समाचार टीवी के फेसबुक पर देख रहल छी तऽ फेसबुक पेज के फॉलो करू और लाइक करू, और जो यूट्यूब पर देख रहल छी तऽ यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और बेसी से बेसी शेयर करू और अहाँ सब अपन प्रतिक्रिया कमेंट बॉक्स में दी।